सार हम एको क्लास नहीं पढ़लिए तैयो एगो छौरी पटिया लेलिए। आब उ छौरी अबै हमरा से बतियाइला। सार हम कथी बतिएबै, उहे बात हमरा समझ में नहीं अबै है। खैर कोनो बात नहीं, जे जे उ बजतै ने ओकरे लागल लागल हमहूँ कोनो कोनो चीज बजबै, उ हंसतै तऽ हम हंसबै। चला चला जाइ छी। अब पहली बार कोनो छौरी से बात करै छी। पहली बेर? आइ तक अहाँके जीवन में कोनो लड़की नहीं आयल छल? अखनी तक हमरा बाबू एकोटा बकरियो नहि भेमियाल छलै। तब तऽ अहाँ बहुते नीक छी। I love you बाबू। सारे फर्स्टे भेंट में हमरा बाबू कहि देला I love you my. अहाँके माय छी हम, अहाँके बाबूके घरवाली छी कि हम प्यार से अहाँके बाबू कहलियै। हे तऽ अहाँके कथी, हम बाबू छी, अहाँ मायके घरवाला छी हम? आँय जे अहाँ हमरा कहब बाबू? तो प्यार ने बाबू नहीं कही तो कथी कही है? तऽ प्यार ने माय नहीं कही तऽ कथी कहै है? गवार के गवारे रह गेली सब दिन। हे अहाँ छी गवार, मारब ने एक थप्पड़ सारक बेटी हम। गे दैया गे, की हम जरा प्यार करेली आ तोरा से हम गवार जोरे सार के बेटी गवार करे तऽ मुंह कान फोड़ देबो हम। तो हम जाइ छी, अहाँ से ऐसे नहीं बात करब। जो जो तू ऐसा जो दोसरे बाबू खोज लिए, तोरा से हमरा बाबू नहीं कहबाबऽ के। हाँ तो जाइ छी ना। सार के पोती मूड खराब कऽ देलक। केहन जोरे हम प्यार कर लेली, बाबू कह देले तो कतऽ से कतऽ बात। गेले गेले तू भाग। हाँ तो हम जाइ छी ना, अहाँ काहे से रिजेक्ट कर दू, जाओ। ए कथी करबे हमरा तू गए, तोर बाप रे हमरा कुछो कर सकतू। हाँ। भेड़ो दहाय ने कोटा छोड़ी, हमें छली से अहाँके प्यार कर छली ना, जायब कनिका दोसर लगन। जो न गए जो न। हम तो जाइ छी ने रहू, हमरा- एकोटा छोड़ी आइ के दिन अहाँके नहीं रास्ता ने नहीं आयत, हम तो जाइ छी सराफ दखला। ए, तोरा सन छोरी से हम बाबू नहीं कहबाबै छौ तऽ हम अपने हम बेटा जन्मायब बेटी जन्मायब ओकरा से हम बाबू कहबायब, मारब सार के पोती हम। ए, जाइ छी तऽ चलू। अब ओहि लए जे बेंग लेखा जे कुदुर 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 यानी से ओनी जे कैली ने तऽ सीधे मारब मुँह पा गिरा देब मुँह पर। हाँ नहीं मारब, लेकिन कनका देर बतियाई देब, हमरा बतियाई में बड़ बढ़िया रहे। बढ़िया लगैया। हाँ। तऽ कनिका ढंग से बतियाब कि जेहे से हाँ बाजि दैत रहै छै, बुरा रही ओहि दिन मान ले गोर लगली तब मानलकै। सच्चे? तऽ आइ आइ हम कुछो नहीं कहबै, ओ जे जे कथी ने हम से से करबै। एगो बात। हाँ। हम जाइ छी बतियाई के यहाँ। नहीं दोस्त, बतियाब अहीं आ हमरा सुन सुने के बहुत मजा लगैत रहे। हाँ तऽ से है, सुने के मजा लेब और दोसर चीज नहीं। सार लाज के मारे हमने कहै छी अपना बाबू के, अपना बाबू के कभी तो तुरंत अखी तऽ चौहद्दी में जते तुरंत हमरा लागी लड़की खोज के लाबि लेते आ तुरंत हम बियाह कऽ लेबै। अरे सार बाबू वाली से हम बियाह करू? हैं बाप कहत हमरा मन तऽ कहै छल तते गरियेती तते गरियेती से नहि जानि। रे अर्जुन भुला कतऽ जाइ छै माइ ल? है सार भैया, एक रत्ती दिमाग राम के चीज नहीं हो तोरा। माइला से हम अभी तऽ आबे कैलिए, जाइ छी हम अपना गर्लफ्रेंड से भेट। कॉल फ्रेंड तोर कहिया भऽ गेलो रौ? हे पागल छा, प्रेमिका प्रेमिका। कथी तेर तिरा का? हौ प्रेमिका। ए प्रेमिकी? हाँ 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 उहे हौ। ए सार तो उहे तऽ माइए होतु ने तोरा दुनू के। देखी दोस्त। है कथी देखते? नहीं नहीं हम कोनो गलत कहलियो तोरा कथी कहे उ कहता? हौ हमरा नहीं के है, हमरा दोस्त के के है बाबू, बुझलो? ए तोरा दोस्त के कहे हो बाबू? हाँ। तो तोरा दोस्त के बाबू कहे तो तोहर दोस्त तऽ माय कहबे करत होतो, तो हम कह देलु तो सर कैला छेद लागि गेलो। ए एक नंबर के मूर्ख छा, हमरा प्यार से कहे है बाबू। हाँ। के ओकर बाबू मरि गेली से? हे ओकर बाबूजी नहीं हे बाप संसार में थी तर तोरा तोरा ला प्यार से बाबू कहे हो तोरा? नहीं था हमरा ओकर बाबू मरि गेल है कि जिंदा है, जाइ छै आइ पूछ के तोरा कहबो होतै। हे हेते ओकरा मतारो से जाके भेंट घाट कर ली है। बाप कहे हो तो कम से कम भेंट घाट नहीं करबी तो केना होत ओकरा मन के? होते मतार से फूफा से फूफी से सबसे मिले। मतार से मत रे, फूफा फूफी दुनिया के केला जबे मिलेला। हे तोरा एक बोली में कहै छियो त नहीं सुनाई ह, कहै छी प्यार से कहै बाबू, बाबू मतलब बच्चा। अरे सार से बच्चा रे सार हम एकेटा बुझै छी। कथी? बाबू के मतलब बा होय है, जकरा बाप कहै है सार सब जो। ए त तोरा नहीं हो दिमाग त कथी दुनिया में केकरो नहीं दिमाग। आब तू जे हमरा सोचा त मन करे एकरा में परवा लेखा ऐंठ दीती। अरे देव दोस्त छोड़ू। कहू त दोस्त। आ छोड़ू ना, मूर्ख जोरे मूर्ख बनब। अहाँ बाबू के माय छला बना देने। एहन दिन चलि एलै, ककरोसँ पाइयो मङ्गै छियै तऽ नहि दै है। आइ घरवलाके ओना नहि भेल रहितियै तऽ 4 बेर के पुछतियै कते ढौआ पठा दी जे भऽ जाय। आब ओकरे अखनी ओकरे देहमे लागि जाइ है ढौआ, तऽ हम कथी मांगिए ढौआ? माय एना नहि कह जाइ छियै। कनिया गेल छलियै एक दूगो से कनि ढौआ मांगऽ। आइ माय सुनने छली बाबू के एक्सीडेंट भऽ गेल, केना हा बाबू? हाँ कनिया एक्सीडेंट तऽ भऽ गेल, लेकिन बड़ ढौआ खर्चा होइ है देश विदेश में। आब कथी करबै, ओते दूर तऽ यहूँ नहि जा सकै छी, आ बाबू के तऽ अपने भियाबऽ पड़तै सब चीज नहि? हाँ से तऽ कंपनी देख रेख करै है, उहे की कहै छै इलाज चलै है अखनी ठीके है। ए कहलियै टेंशन कनिया नहि लू। कहलियै कनिया कम से कम 10,000 के कतौसँ जोगाड़ कऽ दे ने, ओकर मन ठीक भऽ जेतै कि नहि तऽ पठेतै तऽ ढौआ दऽ देबऽ। आये माय हम तऽ दैये देब ढौआ, बाबू के ओते ओते ढौआ कमाई है, जमे खर्चा चलि जाए ओही में इलाजे में। नहि कनिया से बात नहि है, आब कते दिनसँ बेडे पर पड़ल छै, गोड़ जे टूटि गेल है तऽ ओ की कहै छै दवाई के कंपनी दऽ दे है ढौआ, लेकिन खेनाइ पिनाइ के नहि ने देतै, आ कोन मुँह मांगी अखनी हम? सेहो बात है। हो ने तऽ हम अबै छी कनिका देरमे, अहाँके धोआ लैए कऽ, अहाँ केला कष्ट करब? होतै कनिया ने नहि आब होतै। जाउ माय, केहनो विधि खाली बाबू ठीक भऽ जाउ। हम भऽ जेतै, केलो नहि ठीक होतै, जाइ छै पैसाके जोगाड़ तऽ भऽ गेलै, पबनियो तिहार आब भए जेतै। हाँ बाबू बोलू ने, केना पिताइ छी? नहि आबऽ सकलियै, घरे कनिका काम छलै ने, ताहि दुआरे नहि भेलै आबल। अयबै नहि दोसरी खान। बाबू अहाँ टेंशन केला लै छी एते? बाबू अहाँ नीकसँ रहू ने, हम तऽ भेटबे करब ने, केला एते खिसियाइ छी? ओहनो अभी बहुते रौदा है बाबू, अहाँ रूमेमे रहू, हमरा नहि नीक लगै। ए बाप से बात करे है, छोरी के चिंता लागल होते। हाँ बाबू बोलू ने। आगे बाप। हाँ हाँ माय। ए ला ने ला, बाप से बात कर चल। ओ कथी के अपनो नहि बात करतौ, कनिका आब कहि के जाइ छी रूममे सुतऽ ला, कनि बेसी सीरियस है। रूम में सुता जा हे? रूमे में तो रहे है, तो सुता कतऽ जैते? कनिका बाहरा घूमऽ गेल छलै फ्रेश हुअ के लागी, तऽ अभी रूममे हेतै। अभी टांग टूटल में फ्रेश हो गेल छलियै? ओ काँख में दबा के चलऽ वाला नहि होइ लाठी है, से लेने है के। ए काटि देलका? हाँ काटि देलकै। आगे बाप के बेसी चिंता होई। हाँ हाँ मन खराब है तऽ बेटी के चिंता नहीं होती बाप लागी? हाँ से ओ तोहर बाबू तोरा बड याद करैत रहे हो, आ हमरा कहै छलै देखी ने पबनी तिहारमे पैसा कौड़ी नहि छलै तऽ लवली कनिया से मंगलियै यऽ, बाबू से कथी मांगियौ, एहन अवस्था है ओकर। हाँ अभी दवाइयो बीरो ने बहुते ढुआ खर्चा भऽ गेलै। हाँ ले चल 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 कनि खा लिअ, चल हम खा लेब। चल ने हम अबै छी। हाँ बाबू बोलू। माय छलै ने ताहि दुआरे नहि बाजऽ लगलियै। लू कथी कहिके राखि दियौ, ताले हम साँझमे भेटऽ आयब। जाइ छी खाय लए दिला, ओना पिताइ लगतै माय। ल बाबू बाय, लव यू। सार जतरा खराब कर देलकै। आइ दिन से जो कतू टोकलखिन है तऽ हम बिसैरे जाब कि भैया आए। सार के हम टांग पकड़ के हम चीर देबै सीधा हम। हाँ हम बुझै छलियै कुछ न कुछ काम बिगड़तै, से बिगड़ि गेलै, आब केना मिलतै? आब कथी करबी दोस्त, आब साँझ के टाइम देलकै तऽ साँझ तक तऽ रुकी पड़त। रबै एगो बात, अहाँके मुँह हुआ बोली कैला चू गेल नीचा, अहाँ कैला उदास छियै? दोस्त नहि एलियै से हमरो नहि मन लगल। रबै गर्लफ्रेंड हमर बातचीत करै छी हम, आ मन एकरा नहि लगी है, है प्यार त्यार तऽ नहि भऽ गेल दोस्त? हमरा नहि काहे प्यार त्यार भेल। एना हर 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 आइ के कैला बोली छी? दोस्त हम सोचे छलियै कथी कि जतरा पहर रूपचंद भैया टोकलके ने, हाँ ओहि सार के चलू बढ़िया से मुड़िया दै छी तब ठीक रहतै। हाँ दोस्त हमहूँ इहे सोचि लेलियै। नहि कोन ठीक, दोसरो दिन कहूँ जे टोकि देलकै नहि मिलतै, एहने मुँह कान लटकेने रहब। फिक्से नहीं मिलतै, टोकते तऽ फिक्से नहीं मिलतै। चलू। चलू सार के फाड़ि देबी आब। जाइ छियै, बाबू कहलकै एक नजर अपनो से एक बेर देख ले। ये रुपचन बौआ। लेकिन हम सवाल जवाब नहि कर। ये केना अहू साल भोज खियाब कि नहि? नहि। नहि भेटल लड़की? लड़की हम तकबे नहि करै छी आब। कैला नहि तकै छी? बियाह शादी करे के इच्छा नहीं? हाँ करे के इच्छा है, हमर बाबू कराइए देते। जे बाबू करा दे त तऽ? अपने नहीं पसंद केने छियै? केने रही एगो के पसंद, गेली बातचीत कर तऽ सर फर्स्ट टाइम हमरा कहे I love you बाबू, हम कह दिला I love you my. की मिर्चाई लागि गेलै। हे। बाबू कहलक तऽ ठीके कहलक की कथी केला मिरचाई लागि जेतै। बाबू को ओकर बाप के कथी कोढ़ी फूटि गेलै जे अपना बाप के बाप नहीं कहते हमरा बाप कहत? आय ओकरा ला हम प्यार करै छी, बापे कहबै ला। प्यार करै छियै तऽ प्यारे से ने बाबू कहने होत अहाँके। उ बाबू कहै छै, हमरा धिया पुता जे होतै से हमरा नाना कहतै। आय अहाँके हमरा समझ से बाहर है अहाँके सोच, लेकिन लड़की प्यार से नहीं कहते बाबू सोना जादू धोना कुछ नहीं। पति परमेश्वर कहा पड़ले, गोर उर लागे पड़ले। जी कहते हबी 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 कहे न, हबी कहते। ए हग्गू पादू हमरा नहीं है कहबे के, जाओ ना अपना घर वाला के कहबे, कहत अहाँके हम तऽ नीक कहबे लागत। करै छी अपना घर वाला के, सब कुछ कहै छियै। अहाँके पचल नहीं उ छौरी के प्यार, बुझलियै? ए कथी हम उल्टी कर दियौ ओकरा मुंह पर से? आँय बजने है तखनी से हम अपन कुछो करू, हमर बाबू हमर जे ने करू तऽ करी किया करू तऽ करी किया के हम अपन राखब, हमरा कोना की मन में हो? कथी पकड़ लेली दोस्त, दियो गर्दन यहाँ आर के। देबै, पकड़ू। हे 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 दोस्त, हे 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 भाई, हे तोरा के, हे भाई, हट में लगते के गेले। हट ना हे दोस्त, हे नहीं हट हे हे दोस्त, हे रुको रुको रुको, बात तो करे तू। केला मारै छै? मारे छु तोरा लागी ऐ लागी कि हमरा दोस्त के माय नहीं अली मिला, सॉरी बाबू नहीं अली मिला। कोई छौरी से गेल छली बेटा? हाँ वे एकर आदत हमरो लाग गेल, अब ताहि दुआरे कहाँ जाय। ए सार तोर माय नहीं भेटलो रे सार, देखी फोन मारै छै। देखा आइ दिन से जब तू जाइत रहबो, हाँ। जतरा पहर जे टोकला, हाँ। त नहीं बढ़िया बात होतो। ए, हम हम टोक देलियो। हाँ ओहिला तू पनौती आदमी छा। हाँ ताहि दुआरे माय नहीं भेटलो। अरे रे भाई, कहीं के अरे भाई, भाई, भाई। मा मा टोकबा टोकबा नहीं माय का दाई का सार नहीं टोकबो तोरा सबके हम। बस से है हमरा सबके टोकाबू के नहीं है तोरा सन सन आदमी के। दोस्त है दोस्त, है अहाँ कैला ओते फफियाइ छली ओकरा पर मार दीती अहाँ यो। आइ हमरा भरि दिन नहीं मन लगते, ओहि दुआरे सब पीत उतारि देलियै, आब मन लगते। चलू जेना यही के माय रहे उ आ नहीं आयल ग मिले। दोस्त हमर माय नहीं है, वो वही के माय है। अच्छा सॉरी हमर माय ने बाबू बाबू उहे बाबू ओकर लबज हमरो लागि गेल हबा। उ गु खाता हूँ गु खाए नहीं खबे गु। आइ आइ दिन से यहाँ के हम लऽ के नहीं जाए। कैला कथी भेल अर्जुन दोस्त? अहाँ के 90% प्यार भऽ गेल, 10% और भऽ जती तऽ अहाँ लऽ के फुर भऽ जायत। 1% नहीं भेल। चलू ना जायब जायब साँझ में, साँझ में, साँझ में। कनिया कहाँ देलकै पैसा? बुझाइ अपने नहीं एते दै लए, दिल तोड़िया के पठा दैतियै पैसा लै लए। इहो छोरी कतऽ गेलै? क्या नहीं गेलियै दिल तोड़िया? ये रुपचन बुआ खाली हमर दिल तोड़िया के देखलियै या? दिल तोड़िया के हाँ गेल होत बाबू ला। बाबू ला? ये ओकर बाबू विदेश में छै तो कथी करे जेतै बाबू ला? ओ विदेश वाला बाबू नहीं, ए गाम पर बाबू रखने हैं। आय हम कोनो 10टा बियाह करने छी, केहन निर्लज छी अहाँ? एके गो साई है हमरा, 10 गो नहीं है जे 10 गो के बाबू कहतै। ये ये अहाँ दिया नहीं कहै छी, अहाँ के बेटी रखने हैं बाबू, मोबाइल में रखने हैं, चोरियो में जाए तो वही बाबू के लग के जाए है, बाजार वार पर घूमित रहे वही बाबू लग के। आइए जब मतार के साई दोसर हेबे न करते तो दोसर बाप बेटी के केना भऽ जेतै? बाबू बाबू कहैत रहै छै, दिमाग नहीं है। ये सब तरी वाली हम अहाँ मूर्ख छी, अखनी के हमरा अहाँ के जन्मल है विद्वान, उ साला बाबू रखने वह बाबू से भेंट गेल। हम कहै छी बाबू रखना है, बाबू से भेंट करे गेल है। एकर बेटी एगो बाबू नहीं रखने है। अब बाबू से भेंट करे गेले कथी कहै ला चाही एकर बाते न बुझै छी अहाँ। रूपचन बाबू दिया नहीं कहै है, उ बाबू दिया कहै है जकरा से अहाँ के दिल तोड़िया प्यार करैत होत उ बाबू बना के रखने है। हम बुझै छियै दोसरो छोरी दोसरो बाबू रखैत होतै, लेकिन हमर दिल तोड़िया नहीं है बिगड़ल, बुझलियै कि ना? उ अपन बाबू द्वारा बात करैत रहै है एनी टाइम। उ बाबू कथी से कहलियै सप्ताह वाले यार? कथी कहलियै सप्ताह वाले? अहाँ के बेटी नहीं है बिगड़ल? नहीं। बाबू नहीं है रखने? नहीं। चलू हमरा जन देखा दै छी। अखन तो सारक बेटी बाबू एल है, जा कथी गारि पड़ देली। चलू अखन तो उ बाबू एल है। बाबू ल है? हाँ विदेश वाला बाबू ल नहीं, घर पर का बाबू ल है। जकरा से प्यार करी तकरा ल होत भेंट घाट। अब कथी करे नहीं करे से हमरा था। भाई चुगला न तो मुंह फाड़ देब हम। हम केकरा ला झूठ बाजब? छोड़ू नहीं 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 जाओ वहाँ। ठीक है ठीक है, चलू चलू हमरा देखा देब कोन बाबू से। आओ ना आओ ना देखा दे ये छी। ना मात भेंट करे है। दू दू गो बाबू है जौं ये बाप रखने है, चलियो ना देखा दे छी। दीदी ढौआ लेब कि नहीं? ढौआ लेबै कनिया लेबै, कनि चल हमर घर में धऽ दी। चलू चलू। फोन जे करत रहै छी तऽ खिसियाइत केना रहै छी अहाँ? हे सार के दिमाग नहीं है, कहैत रहै छी दोस्त फोन उठा लो ना तिया नहीं उठेबे हम काम में छी अभी बिजी। आयो। हाँ। कखनी फोन कैले छले से था हबा? दोस्त हम सोचली या सोचली मात्र। कथी सोचली या? कि फोन केने छले ई सार नहीं तन हमरा केना बोलेलिए यहाँ? ए, बात करेला, बात तो यहाँ करेला। दुनू देखी झगड़ा भुला हम कह देलु बीच में जब नहीं बोलिए तब बीच में कहाँ बोले छी, काते से बोले छियै। भ गेलै। आइ दिन से जब देख लेबै एकर मुँह तऽ हमर नाम चेंज कऽ दियौ। दुनू झगड़े कर ले। गोर लगै छी, एके बाजी एहन अन्याय नहि करू न तऽ हम मरि जायब। बाबू ई एना केना करियो? हम क्या ना गेलियै तोरा बीच में कथी चले दुनू के। सार हमरो से बेसी डिप्रेशन सब में चलि जाइ है, टेंशन भ जाइ है। झगड़ा करै छी अहाँ हमरा से आ टेंशन भ जाइ है सार के। हमरा बुझाइ है एहि सार के लव भ गेल है अहाँ से, अहूँ के भ गेल है एकरा से। तऽ कहि दू माय मरि जाय कहै छी हम खुशी खुशी चलि जायब, हम नहि बाबू, दुखी केहन होब। बात बजै छी अहाँ? हम अहाँ सिवा ओकरा दिशा तकबो नहि करै छी तैयो हमरा पर शक करै छी। मजाक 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 करी ओ ने। अहाँ केला ओते टेंशन लै छी? नहि हमर दोस्त पितायल, दोस्त नहि छी पितायल ना, नहीं पितायल। बाबू सब मते प्यार कर छै, हमरा पर विश्वासे नहि करी, हमेशा रही झगड़े के मन। हे हे करतै करती विश्वास, अहाँ टेंशन केला लै छी? ई करती विश्वास। सार बीच में देखै छी तखन से बरस लैया। देखलियै वो अहाँ के बेटी है और दूगो छाड़ा जौआ जे है वो अहाँ बेटी के बाबू है। चुप प्यार से बाबू कहता। अब जे सब कहले है कि कनिया, बाबू तो है। तू नहीं बुझे छ बुझल ना रूपचन्ना ठीके कहे है। ई जे है ई बापो से बात करे है तो बाबूए कहे, और वो थोड़ा से बात करे है तो बाबूए कहे। गए बाबू खेलिया रुक तू रुक। ये ये काकी एगो बात कहू त यहाँ के नहीं कहै छला बाबू दू दुलार प्यार से जानू टानू मनानू कहै छला। के कहतै? काशी जी से पढ़ के आले बन के तोरा तवा हमरा सब के कहै घर वाला। घर वाला कह। पागल है आय? बाबू बाबूए होतै कि साइयो बाबू भ जेतै? एगो ई दुनू बैठल हा, ई बाबू भेलै लव वाला लव। एहन को बाबू भेलै या हैं? दिमाग ने बाप वाला बाबू मत रहे हुए है, हम सब ई लव वाला बाबू ने बुझ जान न एकर घर वाला प्यार से एकरा कथी कही मालूम है? बेटा बेटा कहे हम बेटा कहे आ तोहर बेटा के कथी कहता? से यहाँ मतलब नहीं राखू, चलू चुपचाप अपना बेटी के बाबू वाली के दाय हम एकरा देखबै छी। रुक तू मूर्ख बात एक मिनट। अपना बेटा के ई बाऊ कहती तब हम कते रिसाइ छी? नहीं रिसाउ दुबई हम रिसाइ नहीं छी, हमरा पीत लहरैया। इस सार छुछुनरा पर हमरा विश्वास नहीं एक पुआ। सार आइ दिन से त सीधे हम गर्दन पकड़ के ओढ़ देबे। हां हो गेलै बाबू आब कते होते त देखियौ त या बाबू सोना जादू टोना करे है भेटै लेल छी बाबू सा। आय बाबू सा ये तोर बाबू आ सोना है बाबू पकड़ू ना बाबू के, हम केना के पकड़ू? पकड़ू ना। ए अहाँ के बाबू नहीं छी हम। ओकर बाबू ओकर बाबू छी एकर। आय गई एकरे से बात कर छली त कहै छली बाबू से बात कर छी हम। आ ये जो तोर बाबू। हां हमरो बाबू है ये। आय गए। एकरो बाबू छी। गए ए दिल तोरिया गए, ए दिल तोरिया एने सुनता। हां भैया। ई के है? बाबू। बाबू हां। हां। त अपन बाबू की है? मौसा। हैं? बोल कल कहै छली बाबू से बात कर छली हम। आय कल कहै छली लाज बीज नहीं होया, लाज बीज नहीं होया। ना ना गे my हम प्यार से कहै छी ओकरा बाबू तो तू मार छी। ए प्यार से ओकरा बाबू कहै छी, अपना बाबू के नाना कहिए। वही खेलौना हो बाप, खेलबै तोरा। हो भैया त बाबू से प्यार हो हो पर ले ना। सार भैया के सार या ना सार। आइ गए बाबू शब्द के तू सब खेलौना समझै छा? हैं बाबू त अपने टा पप्पा के कहल जाय ना, बाप के कहल जाय ना। हैं कि साइयो के बाबू कहते आ साइ केहन के मांग भरा लेलक बेटी से। नहीं नहीं एकटा बात कहलिया जेना तू कहाबै छा बाबू आ सोना नुनू त तू साइ से कहाबै बुधियार छा कि छौ। ई जे बाबू जे दुनिया के कहने घुरे है तो ओकर कथी होतै? घर वाला भजतै छड़ा सब नहीं होतै। ये रुक जा, रुक, टिकटॉक नहीं देखियो देखियो ये हमरा मूर्ख कहै। भैया, ठीक है, बात अपना कही। पापा के पापा कहै छी बाबू ओकरा कहै छी तो प्यार। अखनी तसे से प्यार केला करै छै, हँ? ढेर केला करै छै। ये बियाह शादी नहीं करतै तो बाप बता। आइ गए तू पापा कहै छा आ त हमरा कहले कहै छली से बाबू से बात कर छियै। आइ लाज नहीं लगी रजी? ये पढ़ लिख पर ध्यान दू। हे मोबाइल देने छी ना, टिकटॉक में बाबू सोना बड़ चले है तैसे सीखने हब। नियो यहाँ सिखा दी ना औरो। अहाँ त और फरर छी ओइ में। बेटू कहब आब आब बॉयफ्रेंड बना के बेटू कथी? कहे कहाँ धो बेटू। जाओ ना जाओ ना जाओ ना। करै छी हम सिखलियै तू ई सब हैं? ककर सिखली तू गा? की की कहू बो एनी टाइम बात करे छले त हम गई कि अपन बाबू से बात करे हमरा की था ई बाबू से बात करे ई अपना बाप से बात करे छले बाबू बाबू कह कह हमसे बुझिए हम कहे कि से लेकिन कान नहीं। टूटल है हाँ। तब अपन बाप प्रति कते माया है बेटी के एते बात करे भरि भरि दिन बात करे लेकिन अपना बाप से बात नहीं करे नहीं करे आब हम बुझलिए जे ई अपना ई बाबू से बात करे है साई वाला ए। बाबू से बात करे है सप्तारी वाली बेटी के बियाह करब नहीं तो ओकरा से नहीं करब नहीं तो उ बाबू ओकरा बना लेने आ ई अपना बाप के देश के खा लेत हे एनाहिते आज से कहू तो सबके बाबू कहने फिर तुम सबके साई बने ना फिर एहि दुआरे हमहूँ ने बियाह कर लिअ एगो छोरी सब प्यार केली बुझलियै हाँ। हमरा कहलक अहूँ सब प्यार कर छी रूपचंद भेटू बातचीत कर बियाह शादी के बाते नहीं केलक आ सीधे हमरा बाबू कहि देलक सीधे चमेटा मारि के हम भगा देली भगा देले भले हाँ। भगा देली एकरो इहे करबै हम ई कथी सपना सजबै जा लव करे जा बाबू से तोरा बाबू बाबू हम निकाल देबो चल तू बाप के कमात कमात बियाह अतऽ के कर। पसीना अतऽ देने चुइ हो विदेश में अतऽ ओहि बाप के बापे नहीं अतऽ बाबू बनबे है सर तैमे हमरा मुर्खा है छड़ा सब रे सर रे तू आइ के जन्मल छे सर तू जे खेलबे से हम खेल लेने छी